आइ जे कथा अछि, हम अहाँ राधा जीके कथा, युगलवरके कथा सुनै छियनि, युगल सरकारके बड़ा आनन्दमय कथा छनि। काल्हि सुनने छली प्रथम मिलन केना भेलनि दुनू युगलवरके। आइ देखै छियनि काल्हि तऽ भगवान दुनू गोटे मिललखिन हन, आइ तड़पनाइ शुरू भऽ गेलखिन। प्रेममे अपने आपके तड़पेनाइ भगवान से सीखू, भगवान केना अपना आपके तड़पाबै छथिन। युगलवर के जे कथा छनि, युगलवर के जो प्रेम छनि, ओ पराकाष्ठा छनि, पराकाष्ठा प्रेम। भगवान श्री कृष्ण के अपना आप से मिलै के लेल बेचैनी छनि, आइ अपना आप के मिलथिन और अपना आप से मिलै के लेल तड़पि रहल छथिन। यदि प्रेम कोटि के बात भेलनि एहि संसार में तो भगवान कृष्ण से ज्यादा निभावे वाला, ज्यादा प्रेम करे वाला इस संसार में तो क्यों नहीं भेल। प्रेम में भगवान श्री कृष्ण का हर हमेशा अपन प्रिया प्रियतम ही दिखै छनि, अपन प्रिया ही दिखै छनि, और श्री राधा रानी का सेहो अपन प्रियतम दिखै छनि। हालांकि संसार में तो इएह छै कि हर एक प्रेमी का, हर एक प्रेमिका का अपन प्रिया प्रियतम के सिवा, अपन प्रेमी प्रेमिका के सिवा किछु नहि दिखै छनि। लेकिन भगवान कृष्ण जे छथिन हुनकर किछु और बात छनि। कहल जाइ छनि कि सखी सब, ललिता सखी, विशाखा सखी, चित्रा सखी, रंगदेवी सखी, सुदेवी सखी, तुंगभद्रा सखी, चित्रा सखी, सब गोटे ब्रह्म मुहूर्त में जखन मंगला आरती करै छथिन और मंगला आरती के करे के बाद किछु समय के बाद दुनू गोटे के स्नान करे के लेल लऽ जाइ छथिन। स्नान करे के लेल लऽ जाइ छथिन तो जे कुंज में स्नान करे के लेल लऽ जाइ छथिन तो बीच में एकटा पर्दा खाली राखै छथिन। सखी, आठों सखी दू ग्रुप में बँटि जाइ छथि। एक सखी के ग्रुप भगवान कृष्ण के स्नान कराबै छथिन और एक सखी के ग्रुप राधा रानी के स्नान कराबै छनि। बीच में एकदम से पतला एकटा कपड़ा के पर्दा छै। तखनो भगवान के होइ छनि उचैक उचैक के भगवान कोशिश करै छथि कि हम अपन राधा रानी के हम दर्शन करी, हम हुनका देखी। नहाय में कते काल लागै छनि स्नान करै में, 10 मिनट, 15 मिनट, आधा घंटा। ओतबे काल में एकटा नॉर्मल पर्दा होइके बावजूद मन जे छनि बेचैन भऽ जाइ छनि। अपन प्रियतमके नहि देखै छथिन तऽ मन बेचैन। एम्हर राधा रानीके सेहो अपन प्रियाके जे नहि देखै छथिन तऽ मन होइ छनि ई पर्दा कखन हटि जाय और अपन प्रिया से हम अपन प्रिया के दर्शन करी, अपन प्रियतम के दर्शन करी। महर्षि शांडिल्य जे छथिन ब्रजनाभ जी के श्री राधा रानी के कथा सुना रहल छथिन। बड़ा प्रेम से निमग्न भऽ चुकल छथिन। कहै छथिन प्रेम में मान अपमान किछु नहि देखल जाइ छै। एहिमे प्रेम में जते अपमान होइ छै ओते प्रेम जे छै से और खिलै छै। प्रेम जे छै युगल सरकार प्रेम प्रेमिका और निखार आबै छनि हुनका अंदर। प्रेम जे छनि निरंतर बढ़ैके समय छियै। प्रेम में कखनो प्रेम घटै नहि छै। प्रेम हर हमेशा बढ़ैत रहै छनि। नेत्रमे आँसूके भाव, यदि हँसनाइयो रहै छनि तऽ नयनमे आँसुएके भाव रहै छनि। यदि प्रेम करनाइ, प्रेम केनाइ किनको सीखैके अछि तऽ भगवान श्री कृष्ण से सीखू। प्रेम की होइ छै, प्रेम केना मिलत, प्रेम केना निभायब, ई तऽ कन्हैया से बढ़िकर और के सिखेता। आइ भगवान कृष्ण शान्त मनसँ यमुना पुल पर, यमुना किनार बैसल छथि। बड़ा शान्त मन से उदास छियै भगवान कृष्ण, बड़ा उदास लागि रहल छथि भगवान कृष्ण। और उदास बड़ा आश्चर्यके गप अछि, विश्वास नहि होइया। भगवान के सखा छथिन श्रीदामा, मनसुख, तोप, मधुमंगल, सुबल, अनेक तरहके सखा छनि। एलखिन और पूछै छथिन, कृष्ण आइ अहाँके मन किया उदास अछि? अहाँ किछु बाजि नहि रहल छी, किछु भुकि नहि रहल छी, आइ कोन खेल खेलल जेतै से तऽ कहू। देख रहल छी अहाँके भोरसँ मन बड़ा उदास अछि, सच सच कहू की भेल? सखा सब सब केओ चुटकी लियनि, केओ किछु कहनि, केओ किछु कहनि। लेकिन मधुसूदन कहै छथिन, कृष्ण अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ कहू हमरा अहाँके की भेल। मनसुख जी जे छथिन से भगवान श्री कृष्णके बहुत जिद कऽ देलखिन, हाथ पकड़ि कऽ डोला डोला कऽ, हमरा कहू अहाँके की भेल, कहू तो एक बेर तऽ कहू। तऽ भगवान कृष्ण कहै छथिन, 2 दिन भऽ गेल हन राधाके नहि देखलहुँ हन, 2 दिन से राधा दर्शन नहि देलथि हन। राधाके ध्यान अछि, राधा से मन लागल अछि, लेकिन राधाके नहि देखलहुँ हन, हमरा नहि नीक लागि रहल अछि ताहि दुआरे। आइ जते भी मित्र छलखिन जोरसँ हँसनाइ शुरू केलथि, जोर जोरसँ ताली बजेनाइ शुरू करत। अच्छा ई राधा के आबि गेलखिन, ई राधा के छी जे अहाँ नहि मिललहुँ हन, के छी ई राधा? सब केओ जोर जोरसँ चुटकी लेबऽ लगलखिन कि हम जे जते ग्वाल बाल छी, हमरा सखामे केओ और एकटा सखा आबि गेल, लेकिन हमरा पता नहि अछि। फेर मधुमंगल कहै छथिन, सुनू रुकू रुकू, ई राधा जे अछि ई सखा नहि छी, ई कोनो सखीके नाम छी। राधा कोनो सखा नहि भऽ सकै छै, ई सखी भऽ सकै छै। तऽ की छियै राधा? कृष्ण कहू अहाँ। बीचमे फेर मधुसूदन आबि जाइ छथिन, मनसुख आबि जाइ छथिन, कहै छथिन, कृष्ण अहाँ कहू, अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ 2 दिनसँ नहि मिललहुँ हन, हम अहाँके गारंटी लै छी, हम लऽ चलब अहाँके लेल मिलैके लेल, हम अहाँके जरूर मिलवायब, अहाँ कहू राधा के छी। आइ भगवान कृष्ण कहै छथिन, 2 दिन पहिले हम इएह यमुना किनार पर राधा से मिलल छलहुँ, हमरा नहि मालूम, बस एते मालूम अछि कि राधा बरसाना के छथि। पता नहि राधा से मिलकर जखन हम घर पर गेलहुँ तऽ बार बार हमरा राधे याद आबै छथि, हुनके छवि जे छनि चारो तरफ हमरा दिखैत या, हर तरह मैया जे हमरा माखन खिला रहल छलथि, ओहि माखनोमे हमरा राधे दिखै छलथि। तऽ हम बीच बीचमे डरि जाइ छलहुँ से राधाके हम मुँहमे केना लेबनि। गौ माताके जे शाममे संध्याकाल दुहैके लेल गेलहुँ बाबा सङ्गे, तऽ गौओ मातामे हमरा राधे दिखै छलथि, हम भागि गेलहुँ ओतऽसँ। हर जगह हमरा राधा राधा दिखै छथि, हम करी की? हाय, भगवान श्री कृष्ण के मुख पर बड़ा मासूमियत छनि, बहुत भगवान आइ बड़ा सुन्दर लागि रहल छथि मासूम चेहरामे। तोक कहै छथिन कहीं अहाँके प्रेम तऽ नहि भऽ गेल? तऽ भगवान कृष्ण शर्माइत लजाइत कनि मूड़ी डोलाबै छथिन, हँ हमरा राधासँ प्रेम भऽ गेल। तोक जे छथि जोरसँ हँसनाइ शुरू केलथि, ताली बजेलथि, चुटकी लेनाइ शुरू केलखिन। देखियौन कृष्णके आब हमरा सबसँ दूर होइके बहाना भेट गेलनि हन। आब कृष्ण जे छथि हमरा सब सङ्गे नहि खेलता, नहि धुपता, ओ आनन्द नहि उठेता, आब भरि दिन राधे राधेमे लागल रहता। भगवान कृष्ण कहै छथिन हम एहन थोड़ी ने कहै छी कि भरि दिन राधे सङ्गे रहब, बस राधाके हम 2 दिनसँ नहि देखलियनि हन ताहि दुआरे मन उदास छल, अहाँ सब एहन नहि सोचू। मनसुख दास चटसिन एलथि आ भगवान कृष्णके कहै छथिन सखा अहाँ बिल्कुलसँ चिन्ता नहि करू। कथीके चिन्ता करै छी? हम ब्राह्मण, हमर तऽ कार्ये अछि जिनका भी उदास देखियौन हुनका खुश कऽ देनाइ, इएह तऽ हम बचपनसँ सिखलहुँ हन। कोनो भी अशुभ कार्यके शुभमे बदलि देनाइ ई तऽ ब्राह्मणके कर्तव्य अछि। और हमरा सन ब्राह्मण मित्र अहाँके अछि, अहाँके चिन्ता होइया? अहाँ बिल्कुल चिन्ता नहि करू, अहाँ बिल्कुल चिन्ता नहि करू। चटचिन अपन थैलासँ झोलीसँ पतरा निकाललथि, कहै छथिन रुकू हमरा कनि दिन देखऽ दिअ, आइ केहन दिन अछि, आइ अहाँ अपन ससुराल जायब बरसाने, तऽ पहिले हमरा कनि दिन देखऽ दिअ। मधुमंगल कहै छथिन हँ हँ सखा दिन एहन देखियौ से मारि तऽ पड़ै जोरसँ लेकिन चोट कम लागै, एहन दिन देखियौ से अहाँ सबके मारि लागै तऽ लागै, हमरा कम मारि लागै। किया तऽ फेर मधुमंगल कनि मोटायल सोटायल छथि तऽ कहै छथिन अहाँ सब तऽ भागियो जायब, हमरा तऽ भगलो नहि हैत, तऽ हमरे सब ज्यादा पिटता। मनसुख कहै छथिन एह चुप, अशुभ बात बाजै छँ, हमरा एहन ब्राह्मण रहैत अशुभ कार्य हेतै? भऽ नहि सकै छै, शुभे शुभ हेतै। दिन तकलथि, कहै छथिन बहुत नीक दिन छै, शुक्रवार छी। पतरा रखलथि, कहै छथिन नक्षत्र वगैरह सेहो बहुत नीक अछि। 2:30 बाजल हन दुपहरमे, मुहूर्तो बड़ नीक अछि, अभिजीत मुहूर्त अछि, बहुत सुन्दर। अच्छा कनि आओर रुकू, आओर किछु देखै छी। चटसिन उंगली पर जोर घटाउ गुना केलथि अपन ज्योतिषी, जोर घटाउ आ कहै छथिन आहा हा बहुत नीक दिन अछि। एहन नक्षत्रमे कि दू एक प्रेमी प्रेमिका जे मिलत तऽ बड़ा शुभ होयत, जल्दीसँ दुनूके विवाह भऽ जायत, बड़ा शुभ समय अछि। शुक्र जे अछि सेहो उच्च कोटिके अछि, तऽ शुक्र जखन उच्च कोटिके रहै छै तऽ प्रेमके बाते किछु आओर होइ छै, प्रेम बड़ा उच्च प्रभाव दै छनि। भगवान कृष्णो उठि कऽ ठाढ़ भेलथि से चलू नीक दिन छै तऽ चलू भेटै छी, आइ बरसाना जाइ छी। मधुमंगल कहै छथिन हम नहि जायब अहाँ सब सङ्गे, हम नहि जायब, हम मारि खाइ लए नहि जायब, एहि दुपहरमे रौदमे जायब थाकि जायब, खाइ पियैके टाइम छै, घर पर जायब तऽ प्रसाद किछु पायब, भोजन पायब। आइ हम जाइ छी एकटा लड़कीके लेल, झूठ छियै कि सच छियै कृष्णके बात पर भरोसा? के छियै राधा? आइ तक तऽ हम नहि देखलियै हन राधा। फेर मनसुख बीचमे बजलथि ए मधुमंगल तू चुप, देख पतरा देखलियौ करेक्ट भेलो, नक्षत्र ग्रह गनलियौ उंगली पर सेहो एकदम से सही छौ। सुन एगो और उपाय छै। की उपाय छै? नाकके, नाक द्वारा जे श्वास लै छियै से कनि हमरा देखऽ दिया। कृष्ण कनि अहाँ नजदीक आउ। नजदीक आबै छथिन आ देखै छथिन बामा नाक से ज्यादा श्वास तेज चलैया कि दहिना नाक से। किया तऽ कहल जाइ छै कोनो शुभ कार्य करै लए जाय, कतहु विदा होय, और यदि दहिन नाकके श्वास यदि तेज चलए तऽ बुझियौ बड़ा शुभ अछि, ओ कार्य सफल हेबे करत। ताहि मधु मनसुख महाराज भगवान कृष्णके नाक लग हाथ राखै छथि आ देखै छथि कि दहिना नाकके श्वास जे अछि बड़ा तेज चलि रहल अछि। कहै छथिन कृष्ण आब तऽ कार्य सफल अछि, आब तऽ राधा अहाँके जरूर मिलता, आब अहाँ चिन्ता नहि करू, चलू सब गोटे। ताक कहलथि चल अहाँ तीनू चारू गोटे जाइते छी, हमहूँ चलै छी। तऽ पहिले रुकू, हम एक गाछसँ ने एकटा ठैर तोड़ि लै छी, यदि केओ मारबो तारबो करत तऽ हमहूँ तऽ एक दू लात मारिए ने देबै, एक दू लाठी। चटसिन एकटा ठैर तोड़ि कऽ राखि लेलथि सङ्गमे, चलू ठीक छै। बड़ा आनन्दसँ आइ बरसाना धाम राधा रानीके महलके नीचाँमे चारू पाँचू गोटे छुपल छथि, नीचाँमे बैसल छथि, सब इंतजारमे। ओ दुपहरके धूप अछि, जेठ मासके धूप, 2-2.5 बाजि रहल अछि। कनिए कालमे देखै छथिन से किछु पायलके आवाज आबैया। भगवान कृष्ण जे छलथि एना कऽ सुटकि कऽ सब गोटे बैसल दीवालके नीचाँमे ठाढ़ भऽ गेलथि। आब राधा रानी घरसँ निकलि रहल छथि। भगवान कृष्ण बहुत प्रसन्न भेलथि। लेकिन राधा रानी जे छथि एहि घरसँ ओहि घर चलि गेली। जो ही पायलके आवाज आयल और लागल कि राधा रानी केओ तऽ घरसँ बाहर निकललथि हन कि जते भी हुनकर 2 3 गो मित्र छलनि सब 9 2 11 सब दौड़ कऽ भगलथि। और भगवान कृष्ण बड़ा टकटकीसँ अपन राधा रानीके इंतजारमे छथि। राधा रानी भेटत, हमरा देखता, हम राधा रानीके दर्शन करब, मन आनन्द भऽ जायत, मन जे अछि प्रेममय भऽ जायत। लेकिन आइ राधा रानी जे छथि दौड़ कऽ एहि घरसँ ओहि घर गेलथि आ ओहि घरसँ एहि घर आबि गेलथि, लेकिन बीचमे भगवान कृष्णके नहि देखलथि। भगवान कृष्णके मन तऽ बड़ा दुखी भेलनि से देखियौ राधा रानी एलथि आओर गेलथि, हमरा नहि देखलथि एको बेर, आ हमहूँ नीक जेना नहि देख पेलहुँ राधा रानीके। लेकिन बुझि गेलियै एहि घरसँ जे ओहि घर जाइमे धूप लगतनि ने, ताहि दुआरे दौड़ कऽ गेलखिन आ दौड़ कऽ आबि गेलखिन। आ देखियौ ने जतऽ जतऽ राधा रानी अपन चरण रखलखिन हन कते धूप छनि, राधा रानीके चरणमे धूप लागि जेतनि। हुनकर चरण पादके भगवान कृष्ण की केलखिन, अपन मुरैठा खोलि कऽ और ओहि चरण पाद पर राखि देलखिन कि राधा रानी फेर कहीं एता चरण पाद जे छै गरम नहि होय, हमर राधा रानीके तलवा जरि जायत। कतेक प्रेमसँ संध्या काल भऽ गेल, राधा रानी नहि एलै। फेर मन उदास कऽ कऽ अपन मुरैठा बान्हैत भगवान कृष्ण घर पर आबि गेलथि। राति भरि निन्दे नहि भेलनि। एम्हर राधा रानी जे छथिन ओहो अपन घर पर छथि, पलंग पर लेटै छथि, कखनो एहि करोट कखनो एहि करोट घुमै छथि, हुनको नींद नहि होइ छनि। आइ आइ राधो रानीके नींद नहि भऽ रहल छनि। सखी सब आबै छथिन तऽ सखी सबके कहै छथिन हमरा अकेला छोड़ि दिअ, शान्त छोड़ि दिअ। सखी सब चलि जाइ छथिन। फेर कनी कालमे ललिता सखी जे छथिन विशाखाके भेजै छथिन, जाउ स्वामिनीके देखियौन किछु जरूरत हेतनि, जल चाही, किछु एहन जरूरत हेतनि, भूख लगतनि, तऽ किनका कहथिन। कखनो चित्रा सखीके भेज दै छथिन, कखनो रंगदेवीके भेज दै छथिन, सुदेवीके भेज दै छथिन। लेकिन राधा रानी तड़पि रहल छथि, सेहो अपन प्यारमे, भगवान कृष्णके प्यारमे तड़पि रहल छथि। चित्रा सखी जे काल्हि खुना बहुत सुन्दर छवि नंद नंदन के छवि बना कऽ देने छलखिन, चित्रा सखी आइ ओहि छविके तो एकटा दीवाल पर टाँगि देने छलखिन। राधा रानी दौड़ कऽ गेलथि, ओ छविके जोरसँ अपन गला लगेलथि, जेना लागै छलनि कि भगवान कृष्णके हम गला लागि रहल छी। दुनू तरफ आगि जे छै से बराबर मात्रामे लागल छनि। भगवान कृष्णो तड़पि रहल छथि, अहाँ राधो रानी तड़पि रहल छथि एक दोसरसँ मिलैके लेल। आओर एक दोसरसँ की कहबनि मिलैके लेल, अपने आपसँ मिलैके लेल। फिर ललिता सखी, विशाखा सखी सब गोटे आबै छथि जे देखू बड़ी काल भऽ गेल हन, हमर स्वामिनी जे छथि जलो नहि ग्रहण केलथि हन। आबै छथि जबरदस्ती, कहै छथिन हे स्वामिनी, हे राधा रानी, अहाँ सत सत कहू ने, अहाँके की भेल? अहाँके मन जे अछि बड़ा बेचैन अछि, विचलित अछि, अहाँ सत सत कहू अहाँके की भेल? हमरा सबसे कोनो अपराध भेल? या माता पिता अहाँके किछु कहलथि, या कोनो चीजके अभाव अछि से हमरा कहू। विष्णु भावनु बाबाके महलमे कोनो चीजके दिक्कत होइ तऽ से हमरा कहू, तऽ बाबा तक हम खबर करब, बाबा तक हम समाद पहुँचायब। ललिता सखीके कहै छथिन राधा रानी कि देखू काल्हि खुना कृष्ण आयल छलथि। आब सब राधा रानी के देख कऽ, मुख देख कऽ अचंभा भऽ गेलथि सब सखी। हँ, कृष्ण आयल छलथि से केना? तऽ कहै छथिन हँ ललिते, कृष्ण आयल छलथि। ओहि दुपहर धूपमे, रौदमे, कते तेज रौद हेतै, हमर कृष्णके पूरा शरीर जे छै एकदम से रौदमे धीप गेल हेतै। हम देखलियनि हुनका घरके पीछे ठाढ़ छलथि हमर इन्तजारमे, लेकिन हमरा हिम्मत नहि भेल कि हुनका जाकऽ हम देखी। हम तऽ देखै छलियनि, लेकिन अपन छवि हम खुद हुनका सामने ठाढ़ नहि भेलियनि जाकऽ। हम जखन एहि महलसँ ओहि महल गेलहुँ एहि रौदमे, तऽ भगवान कृष्ण की केलथि, अपन मुरेठा खोलि कऽ हमर चरण पादुका पर राखि देलखिन कि राधा रानी फेर से एता तो चरण पादुका कहीं गरम नहीं होइन, पैर कहीं जेल नहीं जाए। हमरा मन बड़ा बेचैन अछि, कृष्ण से मिलैके मन भऽ रहल अछि। भरि राति बीत गेल, भरि राति बीत गेल गप करैत करैत, लेकिन ई बेचैनी नहि खत्म भऽ रहल छथि। एम्हर कृष्णोके बेचैनी जे छनि से भरपूर मात्रामे छनि, 100%। कखनो मैया लग जाके सुतै छथि, कखनो बलदाऊ भैया लग जाके सुतै छथि, कखनो नन्द बाबा लग जाके सुतै छथि, कखनो आधा रातिमे जाकऽ गौशालामे बैस जाइ छथि गौ माताके दर्शन करै लए। हर जगह हुनकर मन जे छनि से राधे रानीमे लागल छनि। कोनो तरहे सुबह भेल, भोरबा ब्रह्म मुहूर्तके समयमे 4-5 बाजल। आइ राधा रानी कहै छथिन हे सखी, हमरा आइ तऽ नन्दगाँव जाइए टा करै छै। आइ यदि हम कृष्णके भोरे भोरे नहि दर्शन करब तऽ हम बताह भऽ जायब, हमरा नहि रहल जाइए आब। तऽ अहाँ एकटा कार्य करू कि कीर्ति मैया यदि पूछता, हमर मैया यदि पूछता से राधा कतऽ गेल, तऽ अहाँ नहि किछु कहब। अहाँ कहबनि कि हमसभ सङ्गे छी, कतहु खेलै लए गेल छलहुँ, किछु ओम्हर आम्हर घुमै लए गेल छलहुँ, अहाँ नहि कहबनि। सब ललिते सखी, सब सखी कहलखिन ठीक छै। आ कहै छथिन अहाँ सब सेहो हमरा सङ्गे नहि जाउ, हमरा नन्दगाँव देखल अछि, अहाँ चिन्ता नहि करू, हम ठीक पहुँच जाउ। ललिता सखी कहै छथिन ठीक छै, अहाँ जाउ। आइ राधा रानी भोरे भोरे बरसानासँ निकलि कऽ नन्दगाँव पहुँच गेलथि आ नन्द महलमे पहुँचै छथिन। आ भोरे भोरे छल तऽ केवाड़के खटखटाबै छथिन, जोर जोरसँ केवाड़के खटखटा रहल छथिन। जखन जोर जोरसँ केवाड़ खटखटा रहल छथिन तऽ यशोदा मैया भगवान श्री कृष्णके, बाल कृष्णके, अपन लल्लाके कहै छथिन लल्ला देखियौ तऽ गेट पर के छी। तैयो राधा रानी जोर जोरसँ प्यास लागल छनि, कृष्णसँ मिलैके लेल बेचैन छथि, जोर जोरसँ खटखटाबऽ लगलथि। यशोदा मैया फेर आवाज दै छथिन, अरे कन्हैया कनि देखियौ ने के छी गेट पर। द्वारपर कृष्ण एलथि आ कृष्ण जाहि गेट खोलै छथि कि राधा रानीके दर्शन होइ छनि। आ जखन राधा रानीके दर्शन होइ छनि तऽ राधा कृष्णके आओर कृष्ण राधा रानीके एक दोसरके नयनमे नयन मिलले रहि जाइ छनि, ठाढ़े रहि जाइ छथिन, गुमसुम भऽ जाइ छथिन, शान्त वातावरण शान्त भऽ जाइ छै, एकाग्र भऽ जाइ छै। किछु नहि तऽ सुनै छथिन आ नहि किछु बाजि पाबै छथिन। यशोदा मैया बार बार आवाज दै छथिन, कन्हैया के छी, द्वारपर के आयल अछि? आइ कृष्ण किछु नहि बाजै छथिन, आइ राधो रानी किछु नहि बाजै छथिन। यशोदा मैया बार बार पूछै छथिन, कन्हैया के छी, कहू तो। या तऽ मैयाके डर छनि मोनमे कि केओ बच्चाके लऽ कऽ नहि भागि जाय, अनेक प्रकारके डर छनि। मैया खुद दौड़ कऽ एलथि, ओतेक कालसँ हम पूछि रहल छी के छी, अहाँ बाजै नहि छी, कहू के छी। ओ हो हो, राधा रानी के सुंदर छवि, गौर वर्ण श्री रास रासेश्वरी के यशोदा मैया तऽ देख कऽ अचंभित रहि गेलथि। छथिन राधा रानी के हाथ पकड़ै छथिन, कहै छथिन अहाँ द्वार पर किया ठाढ़ छी, अहाँ अन्दर आउ। हाथ पकड़ कऽ आनि लेलखिन, घर के अन्दर आनि कऽ कहै छथिन देखियौ कते सुन्दर चेहरा छनि, कते गोर छथिन, कान महक देखियौन कते चमकै छनि, नाक महक देखियौन, ई हार देखियौन, कते सुन्दर छवि, एहि संसारमे हम नहि देखने रही, आइसँ पहिले कहियो नहि देखलहुँ। बेटी अहाँ के छी? आइ राधा रानी धीरे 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 आवाजमे कहै छथिन कि हम बरसानाके छी। तऽ कहै छथिन अहाँ बरसानाके छी? तऽ कहू। यशोदा मैया कहै छथिन अहाँ तऽ हमर पड़ोसी छी, हमर ओहिठुना सखी रहै छथि कीर्ति मैया, हमर एकटा सखी छथि कीर्तिदा, कहू अहाँके की काज, किनकासँ मिलैके लेल एलहुँ हन? तऽ कहै छथिन हम कीर्तिदा अहाँके जे सखी छथि, कीर्ति मैया हमर मैया छथि, हम कीर्तिदाके बेटी छियनि आ विश्वभानु बाबाके बेटी छियनि, हमर नाम राधा छी। आइ तऽ यशोदा मैया खुश भऽ गेलथि कि हमर राधा, हमर कृष्णके राधा, हमर तऽ इएह बहु बनथिन, हमर तऽ पुतोहु हेथिन। बिना बजेने हमरा घर आबि गेलथि, आइ बहुत खुश छथि। चट सिन अपन गोदीमे बैसा लेलथि। अपन गोदीमे बैसा कऽ भगवान कृष्ण देखै छथिन कि मैया राधा रानीके गोदीमे बैसा लेलखिन। आइ कृष्णो उछलैत एलथि, कूदैत एलथि, मैयाके कहै छथिन मैया हमहूँ गोदीमे बैसब। मैयो जे छथिन आइ प्रेम से डूबल छथिन, प्रेम मग्न छथिन और बड़ा आनंद से दोसर गोदीमे दोसर जांग पर कृष्णके बैसा लेलखिन। कते सुन्दर छवि छनि, कनि ध्यान देखियौ, ध्यान से देखियौन। मैया यशोदा दुनू जांग पर दुनू युगल वर्गके बैसेने छथिन। आँखिसँ फोटो खींच लिअ, एहन फोटोके कतऽ भेटत? बनाबैवला चित्रकार जे छनि हुनका सबसँ निवेदन अछि, जे भी चित्रकार छथि सुन्दर छवि बना सकै छथि, जे चीज मांगब, जे मांगब मुँह मांगा इनाम देब, लेकिन एहन सुन्दर छवि बनाउ, एहन सुन्दर छवि बनाउ। यशोदा मैया जो दुनू जांग पर दुनू युगल वर्गके बैसेने छथिन, फेर धीरे धीरे राधा रानीके मुँह निहारैत प्रेम करैत आ यशोदा मैया सुन्दर सुन्दर हार पहिराबै छथिन अपना घरसँ आनि कऽ, जे ओ जमा करै छलखिन अपन बहुके लेल कि हमर जहिया भी बलरामके आओर कृष्णके विवाह हैत तऽ अपन पुतोहुके की जे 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 देब, जे अहूँ सब जमा कऽ कऽ राखै छियै। यशोदो मैया एनाहिए जमा कऽ कऽ राखै छलखिन, गलाके हार, कानवला, नाकवला, सब किछु। आइ राधा रानीके सुन्दर सुन्दर कानवला पहिरेलथि, ओ सोना चाँदी हीरा मोतीके सुन्दर हार पहिरेलथि हन, ओ मनटिक्का लगेलथि हन, आँखिमे काजल लगा देलखिन हन, सुन्दर से श्रृंगार करै छथिन राधा रानीके। आओर बहुत सुन्दर वस्त्र जे छनि सेहो राधा रानीके दै छथिन पहिरैके लेल। बहुत काल बैसलखिन हन। फेर अपना हाथसँ जे माखन सुबह सुबह निकालने छलखिन कृष्णके लेल, तो माखनके एक हाथसँ एक बेर कृष्णके खुआबै छथिन आ उएह हाथसँ राधा रानीके खुआबै छथिन। ओ आनन्दके सीमा नहि अछि आइ नन्द महलमे, की कही, कते सुन्दर छवि अछि, केहन सुन्दर लीला अछि। समय भऽ गेल, समय बहुत ज्यादा भऽ गेल। राधा रानी कहै छथिन कि आब हम जाउँ। कृष्ण भगवान इशारा करै छथिन, नहि नहि जाउ, नहि जाउ। ओ तऽ राधा रानीके दर्शन करैत मग्न रहै छथि, इशारा करै छथिन बार बार कि नहि जाउ, मूड़ी डोला कऽ। मायके सामनेमे तऽ किछु बाजि नहि सकै छथिन, लेकिन कखनो नयनसँ, कखनो अपन गर्दन हिला कऽ, कखनो धीरेसँ फुसफुसा कऽ कि नहि नहि जाउ। फेर राधा रानी कनी कालके बाद कहै छथिन, आब हमरा जा दिया मैया, आब हमरा जा दिया, बहुत समय भऽ गेल। यशोदा मैया कहै छथिन, ठीक छै अहाँ जाउ, लेकिन फेर अहाँ जल्दी आयब। तऽ राधा रानी जो ही आगे बढ़ै छथिन जायके लेल, तऽ यशोदा मैया जे छथिन अपन लालाके कहै छथिन, कन्हैया देखू राधा कहाँ अकेला जा दै छियै, जाउ हिनका घर तक छोड़ने आउ। आइ कृष्ण जे छथि राधा रानीके घर तक छोड़ै लए जाइ छथिन। तखन घर तक छोड़ैके लेल जा रहल छथिन, अपन विष्णुभानु बाबाके महल तक पहुँच गेलखिन हन, तऽ चटसिन पीछेसँ हाथ पकड़ि लै छथिन राधा रानीके। राधा रानीके कहै छथिन, आब दोबारा कखन मिलब? तऽ कहै छथिन, फेर आब काल्हि मिलब। तऽ कहै छथिन, नहि नहि काल्हि नहि, ओते देर नहि, ओते काल नहि, आइ दुपहरमे मिलब। भोर से 10-11 तऽ ओनाहिए बाजि गेलनि, तखनो कहै छथिन आइ दुपहरमे मिलब। तऽ कहै छथिन राधा रानी, घरसँ हमरा निकलैके नहि छै ऑर्डर, हम दुपहरमे घरसँ नहि निकलि सकै छी। तऽ कहै छथिन, हम आबि जायब आइ दुपहरमे, हम आबि जायब अहाँसँ मिलैके लेल। तऽ राधा रानी मना करै छथिन, एहि रौदमे नहि आउ, एहि जेठके रौदमे धूपमे नहि आउ, अहाँके पूरा शरीर जे अछि गरम भऽ जाइत हैत, अहाँके तबियत खराब भऽ जायत, अहाँ नहि आउ। फेर एक दोसरके हाथ छोड़ैत राधा रानी अपन महलमे प्रवेश करै छथिन। लेकिन एहन भेलै, महलके ऊपरेमे मेन द्वारे पर कीर्ति मैया बैसल छथिन। आ पूछै छथिन राधा रानी से, कतऽ गेल छलहुँ अहाँ भोरे भोरे? राधा रानीके किछु मुँहसँ निकलि नहि रहल छनि, आइ की कहथिन। तैयो कीर्ति मैया बार बार पूछै छथिन, कतऽ गेल छलहुँ? आओर एते कान महक, नाक महक, मनटीका, एते सुन्दर श्रृंगार के केलथि अहाँके, और ई सुन्दर वस्त्र के पहिनेलथि हन अहाँके, के देलथि हन ई सब? कतऽ गेल रही अहाँ? बड़ा प्रेम से कहै छथिन कि हम नंदगांव गेल छलहुँ, यशोदा मैया हमरा एते सुन्दर श्रृंगार कऽ देलथि हन, यशोदा मैया हमरा सुन्दर वस्त्र देलथि, कानमे देलथि, नाकमे देलथि, मनटीका देलथि। कीर्ति मैयाके मन ठीक छै, ओतेक क्रोधमे नहि छथिन, किया तऽ अपन सखिए लग गेलखिन हन, बहिनपाए लग गेलखिन हन। किया तऽ यशोदा मैया आ कीर्ति मैया जे छथिन दुनू बचपनेके दोस्त मित्र छथिन, दुनू एके गाँवके छथिन, अगले बगलके छथिन। आइ राधा रानी अपन घरमे प्रवेश करै छथिन, ओतबे कालमे फेर सखी सब दौड़ल आबै छनि, फेर बात करै छथिन। एते सुन्दर छविके देख कऽ सब सखी आनन्दमे आनन्द गाबऽ लागै छथिन। भगवान कृष्णके समये नहि बीत रहल छनि आइ। भगवान कृष्ण जे छथि घर पर छथि, आइ गौचारणो पर लेल विदा नहि भेलथि हन। कहै छथिन नहि हम घरे पर रहब। राधा रानी जतऽ जतऽ पैर देने छलखिन, जतऽ जतऽ दीवाल पर हाथ लगेलखिन, बार बार गेट पर आबि कऽ, द्वार पर आबि कऽ उएह ठकठकाबै कऽ गेट ठकठका रहल छथिन। फेर यशोदा मैया कहै छथिन के एलथि, तऽ पूछै छथिन कन्हैया के छी, तऽ कहै छथिन नहि मैया कियो नहि, हमही छी, हमही कटकटा रहल छी। जतऽ जतऽ राधा रानीके स्पर्श छलनि हर जगह कृष्ण आइ जा जा कऽ हुनका हाथसँ स्पर्श करै छथिन। अति सुन्दर दुनू युगल वर्ग अपना आपसँ मिलैके लेल तड़पि रहल छथिन, प्रेममे तड़पि रहल छथिन। ई आनन्द छै। जय जय श्री राधे श्याम श्री निताई गौर हरि बोल।